नमस्कार आ जय माता जी। अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। दर्शक लोकनि और श्रोता लोकनि, बंधु लोकनि, अपने सबके एकटा ऐतिहासिक चीज अपने सबके देखाब साहब। मित्र लोकनि, राजदेवी मंदिर, बोधि मंदिर इत्यादि मंदिर सब अपने सब देखने छी, बुझने छी, मुदा एकटा एहन जे पूर्व कालसँ मंदिर छै जनकपुर में, जनकपुर स्थित आठ स्थित नेपाल अपांग संघ के भवन के भीतर मित्र लोकनि, ओ मंदिर के नाम की छै तऽ वास्तव में 108 मनोकामना मंदिर। अपने सबके नहीं छलिए जे आ कही तऽ हमसब बात करी मनोकामना मंदिर 108 मनोकामना माता छथिन साक्षात। अपने सबके ओ दृश्य देखाब जे अपने सब देखबै जे ओ माता के एहिठाम पूरे साक्षात मनोकामना माता छथि एहिठाम। आ ओ आइएसँ नहि, बहुत पूर्व कालसँ, कहबाक तात्पर्य जे 100 बरस पुरान एहिठाम के जे किछु लोक सब छलाह हुनका सबसँ हमसब बुझऽके प्रयास केलिए जे मंदिर के स्थापना कोन साल में भेलै, ई मंदिर के की ही केना है। ओ सब एकेटा बात कहलखिन हँ, जहिया ई संस्था ये विराजमान भेलै तऽ ओहिना प्रिय रहै आ तकरा बाद जैसे 108 मनोकामना माता के मंदिर बनायल गेलै। और अपने सबके एकटा चीज आरो ध्यान आकर्षण कराबऽ साहब जे इहो जनकपुर के एकटा केंद्र बिंदु छै। मित्र लोकनि, केंद्र बिंदु ई जे अहूठाम 9 दिन अपने के पूजा पाठ होइ छै। अहाँके अष्टमी के कोमरा बलि प्रदान कयल जाइ छै। मित्र लोकनि, एकटा चीज कहऽ चाहब जे अहूठाम अपने सब देखबै जहन दसै पड़तै तहियो अपने सबके दृश्य देखाब जे एहिठाम पूजा पाठ कोना होइ छै। तऽ मित्र लोकनि, आइ ई वीडियो करऽके कारण जे अपने सब बुझबै जनकपुरमे एकटा मनोकामनो माताके मंदिर छै, ताहि दुआरे अपने सबके ई वीडियो आ ई दृश्य अपने सबके देखाबऽ चाहलहुँ हँ। मित्र लोकनि, एहिठामके एकटा धार्मिक विश्वास, जेना हम एहिसँ पहिनहु एहिठामके किछु लोकसँ हम एलियै तऽ बुझऽके जहन प्रयास केलियै तऽ हुनकर सबके कहब छलैए जे मनोकामना माताके चरणमे जे अबै छथिन हुनकर मोनके कामना पूरा भऽ जाइ छै। 108 मनोकामना माताके मंदिर छै एहिठाम, तऽ ओहि हिसाबसँ मनके बात मनोकामना माता पूरा कऽ दै छथिन, से एकटा धार्मिक विश्वास अछि। मित्र लोकनि, अपने सबके दृश्य दिस लऽ चलब जे देखियौ ओहि गाछेमे छथिन माता साक्षात। अपनेके एकदम एहिठाम माताके दृश्य देखाबऽ साहब जे देखियौ माता ओ गाछेमे विराजमान छथिन। आ मतलब 100 बरस पुरान, जेकि हमसब हमहूँ सब नहि देखने छलियै। रिपोर्टिंगके क्रममे, खोजी नीतिके क्रममे अपने सबके देखाबऽ चाहली जे 108 मनोकामना माताके मंदिर जनकपुरमे छै। और ई नेपाल अपांग संघ जिला शाखा धनुषा के प्रांगण में छै, भीतर में छै ई मनोकामना माता के मंदिर। आ दसैँ में जे छै इहो एकटा रमणीय ठाउँ रहै छै। हमसब अपने सबके दृश्य देखाबऽसँ पहिने एकटा बात आवश्यक करऽ चाहब जे दसैँयोके एकटा एकर अलग रौनकता रहै छै। एहिठाम खोइछ भरल जाइ छै सप्तमी और अष्टमी के। हाँ, सप्तमी अष्टमी के अपने के खोइछ भरल जाइ छै मनोकामना माता के, जे दुर्गा भवानी के रूप छनि ओहि रूप के हमसब एकटा चीज आरो अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब आदरणीय दर्शक दिन जे एहि नित्य दिन जे छै एकटा पुजारी राखि कऽ, पंडीजी राखि कऽ एहिठाम पूजा आजा कयल जाइ छै माता के। हम किछु लोकसँ सेहो बातचीत कराबऽके प्रयास करब जे मंदिर के विशेषता अपने सबके कहिए दिलियै जे माता के जे मानै छथिन उनकर मन के कामना पूरा कऽ दै छथिन। तहू हिसाबसँ ई एकटा ऐतिहासिक 100 बरिसके ऐतिहासिक मन्दिर छै। ई अपने सबके ध्यान आकर्षण करेने छलियै जे राजदेवी मन्दिर, बौद्धि मन्दिर जनकपुरमे तऽ छैहे, लेकिन मनोकामना माताके मन्दिर छै से अपने सबके जँ जानकारी नहि हैत तऽ अपने सब बुझि सकै छी जे ई मनोकामना माता 108 मनोकामना माताके मन्दिर सेहो जनकपुरमे छै। अपने सब दर्शन सेहो। प्रणाम आ जय माता जी। मित्र लोकनि, अपने सबके एकटा बहुत बड़का ऐतिहासिक मन्दिरके विषयमे हमसब बहुत रास जानकारी देलहुँ हँ आ जानकारी ई देलहुँ हँ जे अहूठाम कही तऽ 9 दिन 10 दिन मेला लगै छै। मनोकामना माताके मन्दिर छै जनकपुर स्थित 8 स्थित नेपाल अपाङ्ग संघके भवनमे। आ बहुत रास अपने सबके जानकारी सेहो देलहुँ हँ, ओहिठामके दृश्य देखेलहुँ हँ। आजुक दिन एतबे। पुनः कोनो मठ मन्दिर, कोनो माताजीके इत्यादि विषय सब पर हमसब बातचीत करब। आइ के लेल एतबे। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम। जय माता जी। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।